अहिले देशभरि स्थानीय सरकारमा वडा कार्य समितिभित्र एकजना दलित महिला जनप्रतिनिधि रूपमा अनिवार्य निर्वाचन हुने चलन छ। दलितहरू गाउँ गाउँमा वडा वडामा निर्वाचित भएर जनप्रतिनिधि भएर आएका त छन्, तर दलितहरूलाई एउटा कोटाको रूपमा मात्रै, सोपिसको रूपमा, देखावटी रूपमा, समावेशीको लागि मात्रै राखिएको हो कि भन्ने अवस्था अहिले देखिएको छ, जहाँ गाउँपालिका नगरपालिकामा रहेका जनप्रतिनिधिहरू, दलित जनप्रतिनिधिहरूको आक्रोश छ कि उनीहरूलाई वडा अध्यक्षले, मेयरले अथवा अध्यक्षले उनीहरूलाई आफ्नो गाउँघर बस्तीमा विकास गर्नको लागि अथवा उनीहरूको आफ्नो हक अधिकारलाई कुरा गर्दाखेरि बैठकहरूमा आफ्नो तर्कहरू राख्न पनि नदिने, खालि माइनुट बुक ल्याएर दस्तखत गर्न लगाउने, दस्तखत गर्नुहोस्, हामीलाई खर्च हामीले गरेर चुनाव तपाईँ जित्नुभएको, त्यसैले तपाईँले साइन गर्नुपर्छ भन्ने दबाब दिने खालको चलनहरू रहेको छ। यहाँ सुन्नुहोस्, सप्तरी जिल्लाको बोधे बर्साइन नगरपालिकाका जनप्रतिनिधिहरूको आवाज उनीहरूकै बोलीमा। आफ्नो नाम कति भयो? वडा सदस्य कुन नगरपालिका? दलित के प्रतिनिधि भएको अहाँ आयल छिए, प्रतिनिधि चुनाव जितलिए, दलित के समस्या सब समाधान कर सकै छी? अखन कति भेल छ? किछु नै दै छै, की सब बेटा कति लै छै, की नै दै छै? मुखिया जी अपन भत्ता दै, किछु नै हमरा पुछै, खाली साइन कर दियौ, खाली भत्ता दै छै, साइन कराबै छै। हाँ, कथी की भत्ता दै छै, किया से ओकरा भत्ता जे दै छै तऽ कथी देबौ तोरा, से खाली वएहमे कहै छै साइन, 15-15 20-20 साइन अस्पतालमे करबै, रोडमे जते छै तते साइन हमरा से साइन करबै, जते जे हेतै से हमरा से, कॉल तोल आबै छै जते आबै छै, 45 लाख रुपैआ लेतै, दोसर कोइ कहलकै जे 3 लाख तोरो भाग हेतै, कथी लऽ 5 रुपैआ दए देतै, भूखलो भरि नारे जेबो उठना तऽ कहि देतै मुखिया खाइयो लऽ तू, कन्हे नहि पूछ आबै छै, आप साइन कर दै छै तऽ आब बुझलियै ने, आब तक तऽ साइन कर दे, नहि करबै तऽ आब की कहै छै से बचत सबर कहलकै कह दे, आ कने भए गेलै मोटा मोटी टोलमे भऽ गेलै, कहलकै हमर ससुर जब बनबै अथी सदस्य, अथी बनबै इसकुलमे कथी कहै छै बनै छै सदस्य, से बनबै आ मोटा मोटी ताहि खातिरमे हमरा आरके आब देख नहि सकै छी। अहाँके नाम बताउ ने। हमर नाम भेलै राम राय मण्डल। कतौ घर भेलै? बोधे बैसन नगरपालिका, 3 वार्ड सारसर, घर भेलै कुशमहार। ई दलित सबके जे अधिकार मिलेके चाही, जे स्थानीय सरकार बनल छै, नगरपालिका भेल छै, तऽ ओहिमे कति कति समस्या सब छै? समस्या एहिमे दलितके बहुत छै, कतेक आवश्यकता नहि छै घर बनबैवला, कतेक खानी पानीके आवश्यकता नहि छै जे पी अपना धसाके पिएवला, कतेक एहन छै जे ओहो चरफियो बनबैवला जगह नहि छै, हम देख रहल छी दरिद्रके, जेना मधुबने भेलै, मुसहरीमे मुसहर सबके जे छै से चरफीके जमीन, ओहो सबके नहि भए रहल छै, चरफी बहुत बनेलो नहि छै, बहुतके घरमे ट्यूबवेलो नहि छै, ओकर बाद दलित सबके जे छै से जेना दलित जनप्रतिनिधि सब छै ने चुनाव गेल छै, ओ सब कुछ पहल करै छै कि ओकरा काम करऽ नहि दै छै, केना छै सर? पहल तऽ ओहि रूपसँ नहि भए रहल छै, जे दलितके होना चाही, मानि लिअ ओकर अधिकार, ओकर जे छै से सरकार जे सिंचाई देने छै दलितके लिए छुट्टिए नहि छै, ओ नहि भए रहल छै। तऽ कतला नहि भए रहल छै, कथी केना करबै, कोन कारणसँ? अब कारण एहिमे छै, अब प्रतिनिधि तऽ जीतल छियै हमहूँ, लेकिन हमरो मालूम नहि हेबऽ दै छै जे आब अधिकार नगरपालिकासँ की आबै छै, कतहु नहि देखऽ दै छै वार्ड अध्यक्ष, बैठक जे छै से महिनामे 3 बैठक टोकल रहै, ताहिमे 6 महिनामे नहि बैठक एकटा भए रहल छै, कतौ भोक्तो गठन करै छै तऽ सदस्य सबके जानकारी नहि भए कऽ जाके अध्यक्ष करा दै छै, रजिस्टर लए कऽ पठा दै छै सदस्य सबके,
नीला देवी दास, वार्ड नम्बर 10, नगरपालिका बोडे पार्षद, सप्तरी जिल्ला, गाउँ खडगपुर। खडगपुर आई आज जुन वडा सदस्य भेल छिए चुनाव जित्ने छिए, तब आज अखन दल कति कति काम गर्न सकले, कुनै समस्या छ? अखन तक त काम त बत्ने के लिए सर, कि जना रोड सडक छले, गाम घरमा नयाँ निर्माण के लिए, जना कोनो मन्दिर बनाएको छले त्यही सब निर्माण कए गए देलिए नै, जनाको दलित के विद्यार्थी के पढे के कार्य, शिक्षाको लागि हाम्रा सबके मात्रै निर्माणक नि मात्रै वडा भवनको स्कुलको निर्माण मात्रै अखनि सुरुवात केने छिए, तर बाँकी बासी सब कोनो काम अखनि नै केलिए। लेकिन जे दलितके अधिकार सब संविधानमे देल गेल छै ओहिके बारेमे बातचीत होइ छै कि नहि? संविधानमे जे अहाँके दलितके देल गेल छै ताहिमे सँ कनि कनि हल्का भए रहल छै, महज हल्का काम नहि भए रहल छै अखनि, ओहिमे अखनि बहुते काम अखनि बहुते बाँकी छै। जेना जेना कति कति बाँकी छै अखनि? बाँकी छै कि जेना दलितके कोनो ठिना जेना अगाडि होइ लए कोनो बेसीमे काम करै लए चाहै छै ओ नहि भए रहल छै, कोनो ठिना एकता होइ लए चाहै छै तऽ ओहिमे अगाडि नहि बढ़ै लए दै लए चाहै छै, तऽ केना छै जेना अहाँ वर्ग अहाँ अन्य वर्ग छै ने, अन्य वर्गके जकरा पहुँच छै अगाडि ओ अगाडिसँ अपना अपना जाति सबके उपरिगति करले चलि जाइ छै, म दलितके अखनि पुछि नहि रहल छै, जब दलित देबो करै छै ओहि जगहमे ओहिठाममे जेलाके बादमे ओकरा धफारि कऽ साइडमे ए तोरा रुपैआ लगतौ तोरा पहुँच नहि छौ, एहन एहन विभिन्न कऽ अखनि आवाज उठि रहल छै। हमर नाम छी हीरा लाल राम, कतौ घर देउरी, वार्ड नम्बर हालके 9, बोधे वर्षाई नगर पालिका। दलितके अधिकार सबैले संविधानमे देल गेल छै, कानुनमे बनाएल गेल छै, दलितके अधिकार मिलै छै कि नहि, केना छै गाउँमे आगे? दलितके अधिकार तऽ सुनबे करै छै, कोइ देखै नहि दै छै, कति सुनै छै बुझबे नहि करै छै, कहै छै दलितके अधिकार बहुत कोटा छै, बहुत ई छै, बहुत ऊ छै, सबकिछु कहि लै छै, मतलब की कहै छै जे देबे नहि करै छै। एकरा मतलब दू बरिस भऽ गेलै अखन दलित, एकटा चौवनियो ने कहै छै कि जे की कहै छै जे तीन बेर साइन नहि करबी तऽ खारिज जे कए देबै, ओना कहि दै छै। हँ तब अहाँ सबके दलितके लागि अधिकार मांगेके लागि कुछ काम करली अखन दलित? कुछो नहि, पते नहि छै कुछो करबै। तब अब कथी करऽ पड़तै कहू तऽ? कथी करऽ पड़तै? जतऽ जे करऽ पड़तै ततऽ, मतलब जे करऽ पड़तै पहिले मुँहसँ कहबै, जाइ छियै बुझलियै ने, तऽ पहिले मुँहसँ कहबै, मानतै तऽ ठीक छै, नम्बर दऽ दिअ सबकिछु दऽ दिअ, मानतै तऽ ठीक छै, नगरपालिकामे वार्ड अध्यक्षके कहबै तब नगरपालिकामे कहबै, मानतै तऽ ठीक छै, नहि मानतै तऽ जतऽ जाय पड़तै ततऽ जाय लए तैयार छियै। तपाईँको नाम के हो, कुन पदमा हुनुहुन्छ अहिले? कति नम्बर वार्डमा? नगरपालिका कुन हो? बोधे वर्षाइन। तब अहाँ दलित जनप्रतिनिधि छी नगरपालिकाके, तब दलित सबके अधिकार दैके लागि कति कति काम गरिले अखन दलित? नहि नहि अहाँ किछो मागेको नहि दिए? कति कहै छै? कति कहै छै? कति कहै छै? कहलियै हाम्रो दलितके बजेट छुटिया दे, तऽ ओहो नहि छुटिया दै छै, कहाँ कहै छै, तऽ नहि जाइ छै। अब कथी करबै? आब अपन दलितके बजेट हम माँगबै, हमर महिला सबके अथी अधिकार माँगबै, तालिम मिलाबै। सुन्नुभयो तपाईँहरूले, हाम्रो दलित जनप्रतिनिधिहरू जसले आफ्ना भनाइहरू पनि बैठकहरूमा राख्न पाउँदैनन्, विकास बजेट कसरी आउँछ भन्ने पनि थाहा पाउन पाएका छैनन्, दलित अधिकारका लागि संविधानमा कानुनमा धेरै व्यवस्थाहरू भए पनि ती कुराहरू कल्पनामा मात्र सीमित छ भन्ने उनीहरूको भनाइ छ। उनीहरू ती अधिकारहरू जुन लिपिबद्ध भएका छन् ती अधिकारहरू लिनको लागि सङ्गठित छन् र सङ्घर्ष गर्नको लागि सक्रिय रूपमा अघि बढिरहेका छन्। अहिले साँच्ची के भन्ने हो भने, दलित भनेर दलितको लागि अधिकार त दिन खोजिन्छ, तर दलितलाई कसरी अधिकार लिने भन्ने तरिकाहरू पनि गाउँघरमा सिकाइएको छैन। यस्तो अवस्थामा ती गाउँघरका जो सुकुम्बासीहरू छन्, जो गरिब छन्, जो भूमिहीन छन्, त्यस्ता दलितहरू, जो महिला
बालबालिकाहरू छन् उनीहरू आफ्नो दैनिक जीवन गुजारा गर्न पनि कष्टपूर्ण काम गर्न बाध्य छन्। त्यस्ता मानिसहरू जो अहिले जनप्रतिनिधि भएका छन् उनीहरू हामी सबै नागरिक बराबर हौँ, हामीले पनि अन्य नागरिक सर सम्मानित भएर बाँच्न पाउनुपर्छ भन्ने माग राखिरहेका छन्। त्यसैले दलित जनप्रतिनिधिहरूको क्षमता अभिवृद्धि र दलित जनप्रतिनिधिहरूले राख्ने कुराहरू उनीहरूको भावनाहरूलाई सम्बोधन गर्न वडा अध्यक्ष र नगरपालिकाहरूले आफ्नो भूमिका निर्वाह गर्न आवश्यक देखिन्छ। धन्यवाद।